हेलीकॉप्टर क्या दे भाड़ा नहीं सो ई अच्छा ना चल हाय आबै छौ तखनी हमरा देह में आगि लागि मन के जे काटि दिया जब ना दाइ ना कथी छौ चकर कन फरल छौ बाप जन्म चले ना छी गाड़ी जाना रही दहेज में नहीं लिया सगला न तोरा बाप जन्म चढ़ल छी गाड़ी पर कहियो गाड़ी में भिड़ली ना तऽ दाँती लगा देबो हमरे बुझबो समधि के गाड़ी छी समधि समधि के बाप कीन के देना था एक आदमी एगो लाइक कए देबै हमर एक दोसर से कनि दूरी बना के राखबै मास्क अनिवार्य रूप में यूज कर कमती में 20 सेकेंड या 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै ताकै छी बैठ न हट न हो तू हट अधिका हट बैस बैस सर पर बैस समधिका ऊ बैठते पाछू में तू बैठिया उतर न नहीं हेतै खस खस पड़बै आ ऊ या खसि पड़तै तऽ तू मर जाय धिया पुता उ नहीं तू मर जेबही तऽ तोरा बगैर की खस तू हां हाँ उतर न नहीं हेतै उतर उतर आगू में कहै छौ उतर से कह दै छियौ नहीं हेतै बैठ कोनो ठिना बैठ जो हम नहि जेबै जो सर पर बैस समधिका तोर करी की कए लै छै की उखाड़ि लै छौ हम तोर करी ए वना नहीं बाजा बा कना कथी के छै बा के छै बा रामचंद्र हम छियै बा ओकर तोहर हाँ तऽ या बात हमरा तऽ झुकै पड़तै झुकै पड़तै झुकै पड़ कथी ले चल बाबू हटि भए जो न नहीं है देबै ककरो बाप के कर्जा नहीं खेने छी पैसा देने छी केकरा दे केकरा देने छी पैसा केकरा देने छी पैसा 2 लाख के जानै की छौ? भेलै के जानै? गहना गुड़िया की के जानै छौ नहीं जानै छी तऽ नहीं जान अहाँ जानै छी क्या जानते चुप ने मुँह नहीं लगा ने मुँह से नहीं लगी है छिटका भरी मुँह के लगे छै सुगर जकाँ नहीं देखै छी गुह से नहि लगी हम गुह छियै है ताकल नहीं जाइ छै तऽ मुँह जो ने ताकिया चिकन लै जो ने चिकन लै बाबू के ना भीरू उ कहिया देबो गर्दन पकड़ के उल्टा देबो गर्दन उल्टा देबो एकर। हाथ से ज्यादा तऽ ई केने छै नाक में दम कसने बिल्कुल कपड़ जब पहिले छै तब बिक समझी का बोले बे समधि के घुसक नहीं बुझ का तऽ जो बोला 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 ये बात है तो बोला ना समझी हो हाँ बोला ए रामचंद्र समझी बोला कोन रामचंद्र की छै? आबै छौ श्यामचंद्र कहाँ जाइए यहाँ के कनखीर भाइयो बस तेरी भाला का न तऽ जन्मेलिए देख रहथिन नीक जन्मे छियै कोन कहाँ एकदम से बाप रे तोहर तऽ हे चाँद जन्मल छै देखै छी कते बढ़िया गै चिड़ी रे पेट हाड़ी चाँद उतरि कऽ आयल छै चाँद उतरि कऽ आयल। केना कऽ दही ना कथी भेलै केना कऽ की करबै हमर कथी भेलै फस गल कथी के फस गल जा नहि जा जो ने केना के जेबै साँझ पड़ल छै राति के जेबही ले चल चल के चले कही आबू बात ओकरा। एक दे एक एक दे एकदम यार ओने घुस हाँ लिया ना बैठा दियौ ने ओकरो यौ घुस कल छै ये ले बापा पुता सीट छापि के बैठल छै कहै छियै ले बैठ तऽ। ले। वही ना छोड़े देबै बैठ न रे कहने छै जाय ले गाड़ी पता जेबै कतऽ कोन चंड मुंड हुन संगे तू हमरा कहि अरे बूढ़ छै एक रति तमसाइए जाइ छै तऽ ओकरा ये बचैए बात में बैठू कोनो ठा रास्ता में घर के खस पड़बै देकर बाप ठीक है कहै छौ मरि जेतौ मंगनी में पूरी जलेबी भोज करऽ पड़तौ कथी ले करबै भोज सौ सौ के भोज कर छै नहि करै छै भोज छह टोल 6 मन चाउर खाइ छै एकरा गाम में बैठल जा मंगनी में कोण तोड़ि देतौ बैठ बैठल 6 मन चाउर खाइ छै एकरा गाम में बैठ न ओते खर्च घुसा देना सही पैसा तक तही तक टांग ढुकिया दे रे जे नहि बुझत तकर नहीं कथी चल बुझाओ, तही ने। है तेरी भाला के दा ओइ दिन हां हाँ पीन ले छै सादा या साड़ी ला अस्थिर से टांग राखा ना ता आ रो समझी मुँह नहि लगाब एक रति बुझै छियै ने नहीं लग वही किस्म के लोग छै, हाँ। बैठ नहीं घुराबू दै ने गाड़ी। घुरे छै की पैसा देने छै बैठ कर रा ना रहि गेलै की बजै छौ से देख ले एकरा सुन ले पैसा ई के देना छै के देना छै पैसा अरे गाड़ी हम एकरा ही मारबो ने एकरा हम कन पता तोड़ देबो गाड़ी हम ही किनने छियै आ 2 लाख टका होते जबर ला के तू दारू फिर दोकान आ, में देली फिर से। आ। तू तऽ दारू वाला के दए देलियै ये हमरा देना छै हम पैसा नहीं चलिए दारू ओहि टका के वैल्यू कोनो ओहि नहि टका छै कोन वैल्यू है सब मुँह सुझाव का बैठन लगे तू बिसरा के मारि दे तोरे काम कर घुसा के ना मने ता ने बैठबै चल एक एक कदम फेंक दे और घुस कर आगू में ओते जगह की करबा बाबू अरे की करबै पर बैठ के चलेबै तेल दै वाला छै यौ समझी टंकी छै हां टंकी से चलू बैठलन कनिया हां अस्थिर से खसिया ने हेतै बाबू बुढ़वा खसि पड़त सब तोरे तू नहि हे खसिया। एखन है का हमरा एखन बड़ी हाँ, समस्या बिल्ला छै पथल देना छै देखै छी गाड़ी में पाछुए लोड भेलै एहिठो एहिठो हटे ही नहीं गे किस तरीका ई सब की करतै फाइन जेतै की करतै नाटके करतै फाइन लगे तऽ जेबै केना तू कहू पाछू बैठ हम भी ओहि बीच में भए छै कम लोड देह में जान छौ काहे ना हड्डिए टा छौ पाछू घुसा एतऽ बैठ आ तब हम बैठबै तब जेतै हटि बताबऽ कहुना का चल कहुना का चल कहुना हाँ तऽ नहि छोड़बा ने हाँ बैठ बैठ बैठबै बाबू बैठ ने करबी की लाठी पकड़ जल्दी कर जल्दी। ए ओ तो वहाँ फुर्सत न फैसे पर रामचंद्र समझी का ओना बाप बाप लोग चलते हैं तो अथी देबै ओहिमे तब न हेतै। जल्दी कर न भाई बस। खोज कर न हटा। ए ए देख ए ए ए ये नहीं रे ये ये ए ए दे ए ये गाड़ी बढ़ा देली खसो पड़लिए कहै छै जगह बेग तेग बोरा बोरी सब टाँगल लै छी। कतऽ गेलै आब नहि गेलै केना करबै? दए कऽ पहाड़ जकाँ ऊँच कए लै छी आगूमे जगह रहै नहि दै छै। आँय केना करबै? एक रत्ती झाड़ि दए हौ कोइ छह न हौ। कथी भेलो? कथी कहै छी? एना कथी लए सटल छी देह पर चढ़ल छी? अलग दबा के नहि छौ बैठल? घुसै गेल। कथी लए गली रोक? की भेलो? बाबू कहाँ छै? लाठी रहे छै बाबू छै कहाँ? ताकि ने पाछू में हेतै तऽ कतऽ छै बाबू? छेबे ने करले पाछू में तम कतऽ ताकबै? लाठिए रहे छै। कतऽ न छै? नहि। गाड़ी के नीचो में देखी ने खसल न छौ तऽ। नहि छै तऽ। अरे तोरी में हम तऽ गाड़ी में बैठेलियै आब रस्ते से बिला गेलै। वएह तऽ हम कहै छी कहाँ छै बाबू? हम तऽ अखनी बजै छी बाबू बाबू तऽ छेबे ने। भने भने बढ़िआँ भए गेलौ। सबटा लेलटा खानदान छौ ने कपार पर हमरा खाली भारी केलक। चल हटू, ए, अरे हटू। उतार ना हट ना हो। बाबू के चलो ना लाबे कतऽ गिरले ता हट जेबै ना तऽ नहि हेबै हे। पहिले तू उतार ना उतार ना। बाबू वाली बाबू ललका चिलका छी बाबू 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 पाल उड़ै छै बाबू के देह पर खाल उड़ै छौ। कतऽ रहि गेलै बाबू ना थाहे नहि कतऽ गिर पड़लै की भए गेलै? चलो ऐसा बैठ ओतऽ बैठ। कथी लए बैठबै? ओतऽ बैठ ना बाप ये तो संग भए के चलि जइहे। कतऽ छै नहि छै हम केना कतऽ संग भए के चलि जेबै? रे तकर जिम्मेवारी हमरे छ ठीका लेने छै तोहर हम। हाँ दिमाग खराब घर से बाहर तक दिमाग खराब करैत रहै छै तहिना बाप तहिना बेटी। जाब हर पैक रहो तब केहन प्यार प्यार से बात करैत रही अखनी केहन तो कार के आवाज का बोली। रहलौ ओहि पर ए रहली ओहि पर बाप हाथ से मारिए खियलही से बिसरि गेल छी हम। हम ही मारि खियलियै। नौ गधा के मारि आर रहटिया मारै छलियै 7 दिना तक ठेगुने हमरा फुल्ले रे बैंडेज कए के घर में सुतल रहियै 3 महीना बिसरि गेलियै ओ दुख। ओहि ताहि दिन से खातिर मन हमरा में चलि दुख गेल दै छियै? ओहि दिन से मन से चलि गेल छी। चुपचाप बैठना बैठल रह नहि तो चलि जा जाना मन हेतौ तहन। कम समय बच्चो पर तऽ ध्यान दही। बच्चा पर ध्यान देना फुरबै ने ओते तऽ सौंसे दुनिया हमरा डीहो ने ए, भेटतै घर ए, बार। सुन ना, नहीं ये ना। एके दे गे। ए, छोड़ देलही ओ तो ये छोड़ चलि एलै हे। हाँ? लाठी ताठी लेना आबै हम तऽ ने कहलियै तऽ बैसल छी, तू हम काम करऽ, तू कतऽ आराम फेर भागि जेतै, हाँ? रह न। ए, छोड़ ना गाड़ी गाड़ी छोड़ ना। ए, तेरी का जेबै केना कऽ? गाड़ी का छोड़ दह। की भेलौ? दिमाग तिमाग छौ माथा छौ कि खराब भए गेल तू तो रहबे ने करले, हम कहलियै कतऽ रहि गेल हमर बाबू? की कहबो बैग लए लै छी, कहलियै कतऽ जाइ छी बैग की करबही तऽ बैग एके कते दिना रहबे करबही ओहिठिना हम से पूछै छी। रह ने ई टाट नहि करह ने हमरो बात बुझ। ए तोहर बात की बुझबै? चल ना बैठ ना। कतऽ बैठ? ए कथी छै सरकारी गाड़ी? बस तू यहाँ बैठ। रह रह ने कर। ए तो गाड़ी के छोड़। एबरी के बीच में हम बैठबै रहि जाइ छियै हम। गाड़ी घुमा लेलकै की? चुपचाप बैठना सँ जाना मन छौ ताना चलि जो तोहर हम ठिकेदारी नहि गछना छी। तोरा पूरा कुल खूब के कीन के सिटी रिक्शा नहि छियै ई, ऑटो नहि छियै। चढ़ा ले सब खानदान का चल मज मज केने बुझली? बड़ी काबिल मोर जी बैठना रह। ए चमड़ी का फन क्या का कहबै नहीं एकटा चमड़ी तोड़ा देलियौ तऽ फेर हमरा बदलि दिअ। हाँ। मन कहै छौ फेर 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 कहिया कहबै? समधी समधी या ताना मारै छी। कथी खातिर की छलै ओकरा? समधी। ए ई हुड़ा रे जकाँ जे हुड़कै छौ। नहि तोरा हे चमड़ी जते छौ ने खैच के आ ढोलक बना के तेहन के कुहबो ने बाप से भेंट करा देबो हम। कनी शांत रह। नहीं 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 एक राति हम बाबू तू शांत रह सामान नहीं मुखरा चल मुखरा केहन लगै छै? ए समधिये के मुँह देख के हम की करबो? तू धीरज धर, तब ओकरा तो तोरे इलाज गलती करबै। तोरे गलती हम नहीं, ककरा हमरा गलती नहीं। अपना सामान के गलती ने कहबै आ ले लोक के देख ले, जो कहबै। हमें मर जबास करे ले नहीं चल नहीं जेबै चल ना मरबै या जीबै चल की करबै? पूछने रही एको बेर हैं? ए मुँह केहन लगै छै चोर मुँहा के देखै छी। हैं? केहन गेलियै हम एहन भए जेतै तो यहे ने भेल तऽ पहाड़ का भीड़ उठा न ले, दसमा छेबे केले, दसमा झेलते रहते ओहि चीज के। चल न लड़े तऽ मरे तऽ जिए तऽ 12 बजे रहे तऽ आ 2 बजे रहे। बड़ी नीक लागैत रहै। चलो प्यार करै छियै, पढ़ै छियै। जाइ छी। जाइ छियै एहिठिना हे गै, ई बाधमे कोन गाड़ी घोड़ा भेटै छै तऽ तोरा हम चढ़ा देब। टका नहि चल दे ने, दसमा बुझलियै हमरा के। कपार में वएह लिखल रहै। वएह लिखल रहे, लिखना तू अपना से सीरीज के कपार पर लेलही, हमरा सिखबै छी? की करबै? हैं? की करबै आब, समझी तऽ नीके छै। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नम्बर सीरियलसँ लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियलके छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनलके जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक, कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।